फेर जनादेश मिलतै कि नहि मिलतै, आब ओ सबटा अपन अपन कर्तव्य पर निर्भर छै। ताहि लए कऽ अखनके डेटमे हमरा सब बुते और खास करिके पर्सनल हमरा बुते एहिठामके कर्मचारी सब संगे हम 4 साल निरंतर संपर्कमे रहलियै। नगरपालिकाके प्रत्येक साथी सब, कार्यपालिकाके साथी सब, जते भी व्यक्ति छियै सबसँ संपर्कमे रहलियै। ओहि 4 सालके दरमियानमे हमरा सबसँ जे भी भूल भेल हेतै ओ सब हमरा सबके अपने सब क्षमा करबै। साथ साथ ई सब बात एहि दुआरे कहै छी जे हमरा व्यक्तिगत काम काज के दरमियान में हमरा सब भी भूल भेल हेतै, ओहि भूल के हम कर्मचारी लगाए संपूर्ण हमर जे साथी सब, कार्यपालिका साथी सब जते भी छियै, साथ साथ सुरक्षा कर्मी सबसँ भी हम अनुरोध करै छियै, जनता के काम काज करे के क्रम में ओहो सबसँ कुछ तीता मीठा भेल हेतै, ओहो सबके हम कहै छियै हमरा क्षमा, सबसँ हम क्षमा मांगै छी। आबै वाला समय में फेर एबै तऽ हमरा सबके वएह काम रहतै, वएह व्यवहार रहतै। नहि एबै, प्रतिपक्षमे भी रहबै तऽ वएह काम, वएह व्यवहार, वएह बात, वएह व्यवस्था रहतै। ताहि लए कऽ आदरणीय साथी सब, आइ बड़ा हमसब खुश छी। सब कार्यपालिका सदस्य सबके एहिमे सबके हम भूमिका छै। हम सबके फेरसँ हनुमतनगर कंकाली नगरपालिका के प्रमुख जी श्री वीरेंद्र माझी जी का हम फेरसँ अपन जे छै से बहुत बहुत शुभकामना के साथ हम अपन आभार से भी प्रकट करै छी जे अपने बहुत मेहनत कए कऽ, हाकिमो साहबके बहुत मेहनत के बावजूद एहिठामका जे कार्यपालिकाके हमर सदस्य जी सब छै, ओहो सबके बहुत कड़ा मेहनत के साथ आइ समयमे हमरा सब बजट प्रस्तुत करै लए जा रहल छै। और समय बहुत लेटसँ कार्यक्रम स्टार्ट भेलै, एहिमे और बहुते वक्ता सब बाकी छै और विभिन्न कार्यक्रम सब भी छै ई खुला सब छै। और यह हमरा सब दुई शब्द राखैत और फिर भी आलो हेतै, ओहोमे बात सब राखबै और एहिठाम हम अपन दू शब्द विराम दै छी। धन्यवाद सबमे, नमस्कार। धन्यवाद। वडा नंबर 11 का वडाध्यक्ष श्री साकी खान जी लाइन अब